सीतां पद्मपलाशक्षीं हेमवर्णां यशस्विनीं ध्यानारूढां महाभागां वन्देऽहं जनकात्मजाम्। हम बागेश झा, ग्राम श्रीखण्डी विट्ठा, जिला सीतामढ़ीसँ छी। सम्प्रति उत्तर प्रदेशक मुजफ्फरनगरमे निवास करैत छी। हम भारत सरकारक उपक्रम बैंकिंग संस्थामे काज करैत छलहुँ। मैथिली हमर मातृभाषा अछि, परन्तु मिथिलाक्षर सिखबाक सुअवसर पिछला साल भेटल। हम मिथिलाक्षर विज्ञ संस्था मोहालीसँ जुड़ि अपन इच्छा एवं आकांक्षाकेँ शान्त कयलहुँ। एतय निःशुल्क एवं कुशल निर्देशनमे हमरा मिथिलाक्षरक प्रति रुझान भेल, परन्तु हम कहय चाहैत छी जे प्रत्येक मिथिलावासी केँ मैथिली भाषा एवं लिपि के जननिहार होयबाक चाही। एहि लेल बहुतो संस्था कार्यरत छथि, जिनका हम सुझाव देबय चाहैत छी जे स्कूली शिक्षामे खास कऽ मैथिली भाषाभाषी क्षेत्रमे लिपिके समावेश होयबाक चाही। लिपिके डिजिटल माध्यममे प्रस्तुत कयनाइ जेनाकि वेबसाइट, एप्स एवं सोशल मीडिया पर एकरा बढ़ावा देबाक चाही। लिपिक मानकीकरण एहि लेल आवश्यक। लिपि संस्कृत संस्कृति एवं परम्पराक महत्वपूर्ण भाग होइत छैक। ई भाषाके संरक्षित करैत छैक एवं पीढ़ी सभक बीच ज्ञानके हस्तान्तरणक माध्यम बनैत अछि। लिपिक उपयोग कोनो समाज एवं समुदायक हिस्सा होइत छैक। ई सामाजिक आओर सांस्कृतिक एकता के बढ़ावा देबक एक माध्यम अछि। लिपि नहि केवल भाषाक लिखित रूप होइत अछि, अपितु सभ्यताक विकासमे महत्वपूर्ण भूमिका निभबैत अछि। हमरा संतोष अछि जे मिथिलाक्षर विज्ञ मोहाली संस्था अपन दायित्व के निर्वहन कऽ रहल अछि, ओहो निस्वार्थ। जय मिथिला, जय मिथिलाक्षर।